बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। पद्मभूषण उदित नारायण झा जे छै से हमरा संगे छथि। उदित भैया, बहुत बहुत स्वागत छै। एहि बीच में जे छै से किछु गाना अहाँके तऽ हल्का मचा रहल छै। सुनू मिथिला के बात, जी जी गोड़िया धीरे चल गे, जी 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 एना पहिरलहुँ बाली, दिवाली दिवाली एलै गाँव में। गाँव में, हाँ। और की कहऽ चाहबै जे प्रकाश जी के रचना, और आइ अहाँ सेहो फेर दूटा गीत जे छै से रिकॉर्ड केलहुँ हँ प्रकाश जी के? एकटा केलहुँ हँ। जी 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 बस प्रकाश जी के बारे में हम की कहब, हमरा खुशी होइए कि एकटा झा तऽ फिल्म इंडस्ट्री में रहबे करे, गायक फील्ड में, एकटा संगीतकारो और गीतकारो जबरदस्त फिल्म इंडस्ट्री में आबि गेला है, प्रकाश झा जिनकर नाम छियै। और आप हुनकर नाम के बारे में आप पूरा, हम की कहब, मतलब पूरा मिथिला जानै छै, लोग जानै छै कि प्रकाश जी बहुत बढ़िया काम केले ना। और हमरा तरफ से बहुत बहुत शुभकामना प्रकाश जी का। और खास कए के जे भी वो एल्बम के नाम की रहे पूरा? मिथिला के माटी। मिथिला के माटी, मिथिला के माटी पूरा एल्बम के नाम रहे। ओहिमे एक से एक कलेक्शन रहे, एक से एक गीत रहे। हमरो प्रकाश जी काफी गाना गवेले थे ओहिमे, एक से एक गाना, और बहुत हम दिल से कोशिश के लिए। सबसे बड़ा खुशी के बात ई छै जे मिथिलांचल के सबसे बहुत खुशी के बात ई छै कि जे पूरा मिथिला के आइ ओ गीत सब झुमा देने छै। जी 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 और ई कहे के बात नहीं छै, ई बहुत एकटा हमरा सबके लेल तऽ और खुशी के बात भेलै। ई इनफॉर्मल जे छै से हमरा सब 2 मिनट के लेल जे छै बैसलहुँ हँ, चूँकि अहाँके तबियत कनि अस्वस्थ है। नहि, ठीक छै, लेकिन ठीक। एकटा चीज हम जानऽ चाहब, चूँकि गीत संगीत से हमरो कनि बेसी रुचि रहल है, जी। और भारदा से शुरू भेल चल चल नहि, नहि, चल बाइसी। चल चल, अच्छा अच्छा, बाइसी से। बाइसी में जन्मलहुँ। बाइसी में चल मामा चल, सुन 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 बाइसी में भरनी के। जन्मलहुँ। बाइसीए में पढ़लहुँ। तकर बाद भारदा में पैतृक नेपाल में, तऽ ओहोठमा गेलहुँ। तऽ मतलब बड़ा लंबा सफर छै। एहि के विषय में हमरा से तऽ बातचीत करबे करब। तऽ सुन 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 पानि भरनी गे, जी, पहिल गाना हम जे छै ओ सुनने रही, और ताहिके बाद पद्मभूषण। जी, जी, जी। दू शब्द में जे छै से जर्नी के हम चाहब जे किछु संगीत के रूप में गुनगुना दियौ, एतेक दूर का जे जर्नी छलै तकरा। सुन सुन पानि भरनी गे शुरुआत छियै। और मामा के घर बाइसी गांव, ननिहाल हमर जन्म स्थान भेल। पैतृक बॉर्डर पर, इंडो नेपाल बॉर्डर, भारदा गांव, सप्तरी, नेपाल में। तऽ बिहार नेपाल के कॉम्बिनेशन, तकर बाद नेपाल रेडियो स्टेशन में गेलहुँ और ओहिठमा जाकऽ सुन सुन पानि भरनी से स्टार्ट केलहुँ। जी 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 और 6 7 8 साल करीब रेडियो स्टेशन काठमांडू में काज केलहुँ। बचपन में तऽ वएह बाइसी के मेला, भारदा के मेला, फारबिसगंज, भपटियाही, एहि सबमे गीत गाबैत रहियै। छोट छोट 5 6 साल के उम्र से मेला तेला में गाबैत रहियै। गाबैत गाबैत कोशिश करैत फिर डगमारा हाई स्कूल, सॉरी, डगमारा मिडिल स्कूल में पढ़लियै। ओहिठमा बहिन पढ़ेलथि हमरा। मिडिल ओहिठमा से केलहुँ और हाई स्कूल कोनौली बाजार से केलहुँ। इंटरमीडिएट फिर काठमांडू से केलहुँ। बड़ा लंबा सफर छै। मतलब बुझियौ जे पूरा जिंदगी के, पूरे जिंदगी के सफर छै। मतलब 5 साल के एकटा बच्चा एक किसान परिवार से और कोनो बिना कोनो बैकग्राउंड के एतऽ तक पहुँचलै है, जकरा भारत सरकार पद्मश्री पद्मभूषण से सम्मानित कयल गेल छै। तऽ ई सम्मान मिथिला के छियै, अहाँ सबके छी, किया तऽ आइ केओ भी मैथिल कोनो भी फील्ड में आगू बढ़े छै तऽ पूरा मिथिला के गर्व छियै। तऽ हमरा लागैए अहूँ सबके एकटा गर्व के बात छै। निश्चित रूप से। और बस देखियौ, जिंदगी एहिठमा खत्म नहि होइ छै, एखन तऽ बहुत शुरू, मतलब बहुत किछु आगाँ करबाक छै, करना बहुत छै, बहुत चैनल करना छै छै। प्रकाश उत्सव। ओहिके बाद जे छै से प्रकाश जी भी बहुत रास काज कऽ रहल छथि। अपन एकटा प्रकाशोत्सव चैनल लऽ कऽ जे छै सेहो अयला है। बहुत रास गीत संगीत अहाँ सबके सुनबाक भेटत। लेकिन जँ उदित भाई हमरा संगे बैसल छथि और केहनो स्थितिमे छथि तऽ 2 लाइन अगर गुनगुनेथिन नहि तऽ ई केना हेतै। तऽ कोनो एकटा मैथिली गीत साहब जे हम अहाँ गुनगुना दी। जब पहिले गाना सुनाबी तऽ हमरा दरभंगा नीक देबो, लागत या मधुबनी फेर देबो। दरभंगा देबो, मधुबनी देबो, एखन अहाँ रिकॉर्डिंग केलहुँ हँ। आब तऽ बिसरि गेलियै की रहै दरभंगा छीन कनि कऽ लेबो एहि जग सँ तोरा, छोर अठन्नी देबो गे दरभंगा देबो। छिन के लेबो एहि जग सँ तोरा, छिन के लेबो एहि जग से तोरा, छोर अठन्नी देबो गे दरभंगा देबो, तोरा मधुबनी देबो, दरभंगा देबो, मधुबनी देबो। बहुत बहुत धन्यवाद अमित भैया अहाँके। और निश्चित रूपसँ ई बहुत राति भऽ गेल छै एखन, और तत्पश्चात जे छै से मोनो आग्रह खराब के छै सर के। आग्रह के नहि ठुकरेलनि, तबियत खराब और ताहि परिस्थिति में हमरा सब छोट सन बातचीत केलहुँ हेँ, इनफॉर्मल बातचीत, फॉर्मल एकरा नहि कहि सकी। कहलनि हेँ जे एहिके बाद आउ बैस कऽ जे छै से विस्तार से, चूँकि उदित नारायण ई नाम अपना आप में एकटा ततेक बड़का नाम भऽ गेल छथि जे डॉक्यूमेंट्री में सहेज कऽ रखै वाला चीज छथि, आप धरोहर छथि हमरा सबके। निश्चित रूप से अगिला बेर जे मुंबई आयब फैल से हिनका संगे समय लऽ कऽ बिल्कुल, आ बिल्कुल। ताहिके बाद जे छै से किया हमरा तऽ सब ई- बातचीत करब। एहि इंटरव्यू के कनी मजा कम छै जी। किया तऽ एक तऽ राति के 11:15 बज रहल जी, छै जी, जी। और गाना गाबि के हम थाकल छी जी, जी। और हमरा इच्छा रहे कि जे कोनो भी चीज हुए तऽ बैठ के कम बढ़िआँ से कम से। आधा घंटा बिल्कुल। जी ओहिमे मन लगा के जी, जी। ओहि चीज के कयल जाय तऽ ओकर आनंद बहुत छै। निश्चित रूप से अपने कहलनि हेँ जे कने बढ़िआँ से, कारण जे छै से भाई साहब के 1-1.5 घंटा जते काल गबै नहि छथिन तते काल आवाज नहि खुलै छनि, गला नहि खुलै छनि, होइ छै। निश्चित रूपसँ अगिला अंकमे जे छै जहन अगिला जे हमर मुम्बईके दौरा हैत ताहिमे हम अबै छी विस्तारसँ। बहुत रास चीज कतऽसँ सफर शुरू भेलनि हेँ ताहिके झलकी मात्र देलनि हेँ, लेकिन एहि बीचमे बहुत रास चीज भेलै, बहुत रास चीजके हमरा सब लऽ कऽ आयब। ताधरिके लेल अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत करै छी। ललित नारायण झा, मिथिला मिरर, मुम्बई।